हम बनीता लाल आ सब गोटेके प्रणाम करै छी। हम बनीता लाल अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। होलीके बहुत बहुत शुभकामना अछि अहाँ सब गोटेके। आइ हम मालपुआ बना रहल छी। होली छै तऽ सोचली मालपुआ बनाबै छी। मालपुआके लेल हम आइ हम दूधके पाउडरमे और मैदा संगे दुनूके साथ साथ राखिके मैदाके और दूधके पाउडरके मालपुआ बना रहल छी। ओकर लेल हम ई 2 कटोरा मैदा लऽ लेलियै और 1 कटोरा दूधके पाउडर छै। कोनो दूधके पाउडर लऽ सकै छी अहाँ सब। आ ई 2 कटोरा मैदा भऽ गेल। कनिक बेसिए बनाबै छी, होली छै तऽ कनिक बेसिए बनाबे पड़लै पुआ, ताहि दुआरे एते भऽ गेल मैदा और दूधके पाउडर। और ई भऽ गेल इलायची पाउडर। ई 2-4 टा इलायचीके बिया निकालिके पाउडर बना लेलियै हम, ई भऽ गेल। और ई भऽ गेल सौंफ। ई सौंफके हम कनिक दरदरा कुटि लेबै। और ई भऽ गेल नारियल, सूखल नारियल हम छोट छोट काटि लेलियै। एते भऽ गेल पुआके बैटर सानैके लेल। और ई भऽ गेल एतऽ 1 गिलास चीनी और 1 गिलास पानि और ई केसर, ई तीनूके साथेमे राखिके हम एहिमे एकर चाशनी बना लै छी। आइके पुआ हम चाशनीमे डुबाके बनेबै। अपना सब ओहिनो बना सकै छी, बिना चाशनियोवला चीनीके एहिमे राखिके बना सकै छी बैटर घोरे कालमे, लेकिन आइ हम चाशनीवला बनबै छी पुआ। एते चीज भऽ गेल। और ई हम घी लऽ लेलियै घीमे छानै लए पुआके। तेल घी कोनो चीजमे छानि सकै छी, ऑप्शनल छै घी या तेल कोनोमे छानि सकै छी, लेकिन पुआ छियै तऽ सोचलियै घीएमे बनाबी। एते चीज भऽ गेल। तऽ पहिला ई साथमे सब चीजके राखिके हम एकटा घोल तैयार करै छी। आब एहिठाम ई बर्तन लऽ लेलियै हम। एहि बर्तनमे आब सब किछु राखिके एकरा सबके घोरि लै छी। मैदा भेल, मैदा एहिमे राखि देबै, साथ ही दूधके पाउडर, इहो मैदे छियै, इहो मैदा राखि देबै, साथ ही दूधके पाउडर सेहो राखि देबै। एहि सङ्गे इलायची पाउडर सेहो राखि देबै। सौंफ भऽ गेली, साथमे नारियल भऽ गेलै। एते चीज राखिके एकरा पहिला कनि मिक्स कऽ लै छी। अभी पुआके बैटरके घोरै लए साथेमे तऽ घी सेहो गरम होइ लए दऽ देलियै। एहिमे से 1 चमचा घी लऽ के एहिमे दऽ देबै, 1-2 चमचा घी एहिमे राखि देबै। एकरा राखिके आब एकरा अहाँ सब एहिमे एकरा दूधोमे घोरि सकै छियै ई बैटरके, आओर पानि सङ्गे सेहो घोरि सकै छियै। आ या आधा दूध आधा पानि दऽ के सेहो घोरि सकै छियै। हम एते दूध राखि लेलियै 1 गिलास और 1 गिलास पानि राखलियै, जते चाही ओते दऽ के एकर घोल पहिला तैयार कऽ लै छियै। बेसी पातर नहि, एके बेर बेसी पानि नहि देबै, एके बेर बेसी दूध नहि दऽ देबै, घोरैत जेबै और धीरे धीरे अन्दाजसँ जते चाही ओते पातर बनेबै। हम एहिमे पानि आ दूध मिलाके घोल बनबै छी पहिला। आब एहिमे हम धीरे धीरे पानि दऽ के आ दूध दऽ के पहिला कमे कमे दै छियै, एके बेर बहुत नहि देबै। धीरे धीरे एकरा घोरि लै छियै नीकसँ। एकरा खूब नीकसँ फेँटऽ पड़तै, एना एना करिके खूब नीकसँ फेँटऽ पड़तै, कोनो गुठली नहि रहै एहिमे, तेना करिके पहिला फेँट लेबै नीकसँ। साथमे पानिओ राखिके, पानिएटा दै लए चाहबै तैयो ठीक छै, नहि तऽ दूधेटा दै लए चाहबै तैयो ठीक छै। जते स्वादिष्ट बनबै चाहबै दूधेटामे बनेबै तैयो हेतै, पानिएटामे घोरबै तैयो हेतै। एहिठाम धीरे धीरे दूध आ पानि मिलाबैत और घोर बना लेबै, पातर एकटा घोर बना लेबै। एना एना करिके मिला मिलाके जहन ई पातर भऽ जेतै कनि, तहन एकरा हम एहिसँ नीकसँ खूब नीकसँ एना एना फेँट लेबै। और फेँटके एकरा हम 1 घण्टाके लेल छोड़ि दै छियै पहिला फूलै लए। 1 घण्टा छोड़ि देबै तहन एकर हम पुआ बनेबै। साथे ई चाशनी बनिके सेहो तैयार भऽ गेलै। धीरे धीरे ई हम उबालि देलियै, उबलैत उबलैत बनि गेलै। बहुत गाढ़ चाशनी नहि करबै, 1 तारके चाशनी जेहन जिलेबीके लेल बनबै छै तहिना चाशनी भऽ गेलै। आब एकरा छोड़ि दै छियै ठण्डा होइ लए। देखियौ पुआके एहन घोर तैयार कऽ लेलियै, नहि बेसी मोट छै ने बेसी पातर छै। बेसी मोट रहै छै तऽ फेर पुआ बीचमे गुलठी भऽ जाइ छै, पुआ छानलके बाद बीचमे गुलठी रहै छै। कनि पातर करबै तऽ पुआ नरम बनै छै, तऽ एहन पातर राखबै। अपना सब अपने अन्दाज भऽ जाइ छै कतेक पानि राखी, एके बेर बेसी नहि देबै तऽ अन्दाजसँ कम कम करिके देबै। तऽ ई घोल भऽ गेल तैयार। आब हम पुआ छानै लए सब चीज तैयार भऽ गेलै। एकरा हम 1 घण्टा छोड़ि देलियै। तऽ तेल गरम होइ लए राखि देलियै, घी गरम होइ लए राखि देलियै, घिओ गरम भऽ गेलै, ओहि सबके चाशनियो तैयार छै। आब ओहिमे पुआ हम छानि लै छी। पहिले हम एकटा छोटका दऽ के देखलियै एनाके, देखियौ पहिले अपना सबके चूल्हाके पूजा कऽ लिअ पड़ै छै कोनो चीज बनाबै छियै तऽ। एकटा छोटका दऽ के देखलियै, नीकसँ फूलि गेलै। आब हम धीरे धीरे पुआ छानै छी। पुआ छानै लए कनिक चौड़ा तावा लऽ लेने छी हम, अथी लोहिया गोल लऽ लेने छी। तऽ एक बेरमे देखियौ 5टा ऐँटि गेलै, एक बेरमे 5टा पुआ भऽ गेलै। छोटे छोटे देलियै, बड़को दऽ सकै छियै, चाही तऽ बड़को राखि सकै छियै, छोटो राखि सकै छियै। एके बेरमे 2टा 3टा देबै सेहो हेतै, 2टा देबै सेहो हेतै, बेसी बड़का देबै सेहो हेतै, छोटका देबै सेहो हेतै। ई पुआ जखन सबटा बनि जेतै तहन एहिमे चाशनीमे एकरा दऽ के, चाशनीमे दऽ के बेसी देर नहि छोड़बै, नहि तऽ बहुत चाशनी पी लेतै। चाशनीमे दऽ के आ निकालने जेबै। चाशनीके हम गरम कऽ लेलियै, कनिक कनि गरम कऽ लेबै तहन एहिमे दऽ के निकालि लेबै। आब लगभग आब हुए लागलै सबटा पुआ, एक घानी आओर बचलै, बना लै छी तहन चाशनीमे राखबै। हम मैथिली भाषामे वीडियो बनाबै छी, खानाके वीडियो बनाबै छी, मैथिली गीत सब गाबै छी, हिन्दी गीत गाबै छी। अहाँ सबके केहन लागैए हमर वीडियो? अहाँ सबके नीक लागैत हैत तऽ हमर यूट्यूब पेज सेहो छै, अहाँ सब हमर यूट्यूब पेजके सब्सक्राइब कऽ सकै छी। यूट्यूब पेजके लिंक अहाँ सबके लेल हम कमेंट सेक्शनमे राखि देने रहै छी, ओतऽसँ अहाँ सब हमर पेजके सब्सक्राइब कऽ सकै छी। जब अहाँ सबके हमर वीडियो नीक लागैत हैत तहन। एनाके हमर सब पुआ बनिके तैयार भऽ गेलै। बेसी पुआ छलै तऽ टाइम बेसी लागलै, कम अथी मीडियम हीट पर बनेलियै, सब पुआ बनि गेलै। आब एकरा सबके चीनीके चाशनीमे दऽ दऽ के निकालि लेबै। बेसी मीठ चाही तऽ चाशनीमे दऽ के छोड़ि देबै। आ बहुत चाशनी सोखि लै छै बहुत देर देनेसँ, तऽ की करबै अपना सब चाशनी गरम कऽ लेलियै। देखियौ चाशनी गरम छै, आब ई चाशनीमे दऽ दऽ के निकालि निकालिके पुआ सबके राखि लै छै। एकदम कम मीठ चाही तऽ चाशनीमे डुबाके तुरन्ते निकालिके खा सकै छी गरम गरम, आ नहि तऽ चाशनीमे डुबाके छोड़ि देबै तैयो हेतै। आब ई सब पुआ सबके हम की करबै, एनाके लऽ लऽ के एहि चाशनीमे देने जेबै आ निकालने जेबै। बहुत देर नहि छोड़बै से बहुत चाशनी सोखि पी लेतै। एना कऽ के चाशनी सुसुम छै, हाथसँ छुइ सकै छै ओहन छै। एना कऽ के निकालि लै छियै, एना कऽ कऽ के सब निकालि लै छियै चाशनीमे दऽ के। आ नहि तऽ एक छन अहाँ सब छोड़ियो सकै छियै चाशनीमे, बेसी मीठ चाही तऽ चाशनीमे छोड़ि देबै तैयो हेतै, आ नहि तऽ एना कऽ के निकालिके नीकसँ एकरा सजा लै छी प्लेटमे। एहिमे सब पुआ बनिके तैयार भऽ गेलै। अहाँ सबके केहन लागल हमर पुआ बनबैके तरीका से जरूर कमेंट करब, और हमर वीडियो देखैके लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।